नमस्कार, प्रणाम मिथिला। पुनः हम उपस्थित छी राधे भाई अपने लोकनि के बीच हंसी व्यंग्य के पिटारा लऽ कऽ। और आइ हम आयल छी हिंदी के साहित्यकार, हिंदी के विद्वान मास्टर साहब क्लास में पढ़बैत रहथिन, तऽ ओ पुछलखिन जे लिंग कए प्रकार के होइ छै। तऽ विद्यार्थी जे रहै ओ चट दऽ कहलकनि, मास्टर साहब, हमरा बुझल यऽ, लिंग जे होइ छै, एकटा दार्जिलिंग होइ छै, एकटा शिलिंग होइ छै। मास्टर साहब कहलखिन, तू बकलेल छै, अरे लिंग ई होइ छै। कहाँ मास्टर साहब, इएह होइत छै। कहलकै, अच्छा वचन? कहलकै, मास्टर साहब, वचन पूछू हमरा से जे पूछबाक। तऽ मास्टर साहब कहलखिन जे एकटा गप कह, तिनका के बहुवचन की हेतै? ओ छौड़ा चट दऽ कहलकनि जे मास्टर साहब, एतेक छोट बात अहाँ हमरा से पुछलहुँ, तिनका के बहुवचन झाड़ू होइ छै। अरे तोरी के, मास्टर साहब कहलखिन, अरे तब तऽ तोरा विलोमो शब्द अबैत हेतौ। तऽ हाँ मास्टर। कहलखिन, तब साजन बिना सुहागन के विलोम शब्द की हेतै? छौड़ा चट दऽ कहै छै, यौ मास्टर साहब, एतेक टा के भऽ गेलहुँ, इहो नहि बुझल यऽ, साजन बिना सुहागन के उल्टा हेतै कुमारा बाप। एहन एहन हिंदी, हाँ, मैथिलियो में कुछ बात एहन छै। हिंदी अंग्रेजी सँ बेसी पर्यायवाची शब्द मैथिली में छै। मास्टर साहब तखने पूछने रहथिन जब बौआ रे, क्रिया कए प्रकार के? तऽ क्रिया कए प्रकार के, तऽ ओ छौड़ा के अकर्मक और सकर्मक के बोध नहि छलै। छौड़ा चट दऽ कहलकै, मास्टर साहब, हम घर में एखन तक दुइये टा क्रिया देखलियै यऽ, एकटा माय क्रिया, एकटा बाबू क्रिया, ओहिके अलावा कोनो क्रिया नहि। तेसर क्रिया छै जेकि हमरा गाम पर में अबै छै। तऽ ई दूटा क्रिया। लेकिन जहाँ पर्यायवाची शब्द के जतऽ धरि गप हेतै, तऽ हम अहाँके बतबै छी, पूरा देह में ई जे कंठ छै, एहि कंठ के पर्यायवाची शब्द हम अपने के सुनबै छी जे कतेक नाम छै एहि कंठ के मैथिली में। मौर, मलपट, टेडुआ, गर्दन, गला, ठोठ, गौर, फफेला, नरेटी, कंठ, नटई, गटई, घाटी, घेंट, भगेला, एतेक शब्द पर्यायवाची छै। ओतबे नहि, जेना अंग्रेजी में पेन, हिंदी में दर्द, पेन के पर्यायवाची हेतै एकटा हेतै, दूटा हेतै? दर्द के पर्यायवाची हिंदी में दूटा तीनटा हेतै? लेकिन जखन ओ मैथिली में अबै छै, तऽ ओहि दर्द के पर्यायवाची भऽ जाइ छै गरैया, बथैया, टभकैया, चनकैया, छेदैया, बेधैया, ई सब टाइप के छै। हम अहाँ सब यूज करैत हेबै घर में, झुनझुनाइया, दुखाइया, करकैया, टिसैया, टिस मारैया, ई सब एकटा दर्द के मात्र पर्यायवाची छै। लेकिन हिंदी के जतऽ धरि गप होइत छै, तऽ हिंदी के फेर हम अबै छी ओहिठाम। हम एकटा एपिसोड में अपने के सुना चुकल छी हिंदी के बारे में। और हमरा याद अबैया जे एकटा विद्वान रिक्शा पर में विदा भेलखिन और ओ रिक्शा पर में बात करैत जाइत रहथिन जे हे रिक्शा चालक महोदय, आपके इस नगर में कुल कितने चलचित्र मंदिर हैं? ओ रिक्शा वाला के नहीं बुझल रहे चलचित्र ककरा कहै छै। ओ कहलकै जे हमरा एहिठाम एकटा हनुमान जी के मंदिर छनि, एकटा भोला बाबा के मंदिर छनि, एकटा रामचंद्र जी के मंदिर छनि। ओ कहलकै, नहीं नहीं, मैं ये नहीं पूछ रहा हूँ, मैं पूछ रहा हूँ कि जिसमें चलता फिरता चित्र दिखता है। तो ओ रिक्शा वाला कहलकनि, हुजूर, हमरा एतेक नहि बुझल है, लेकिन मोबाइल में देखै छियै, सब केओ चलता फिरता चित्र यूज करै छै, हमरा ओतबे बुझल है। एतबे में रिक्शा जे छै, गप सुनैत सुनैत रिक्शा वाला के हैंडल भऽ गेलै कनिक टेढ़, ओ एकटा खंभा से जाकर टकरा गेलै। खंभा से जखने टकरेलै कि रिक्शा वाला के विद्वान पूछै छथिन, साहित्यकार जे बैसल रहथिन, हे रिक्शा चालक, आपके त्रिचक्रीय के अग्र चक्र वक्र हो गया है। रिक्शा वाला तो गरमायल रहबे करे, हिंदी सुने सुने तो पाकल रहे। कहलकै जे आब वक्र हो या कक्र हो तैसे नहीं मतलब, अहाँ उतरू आए से चुपचाप चल जाओ, नहीं तो हम अहाँके ठोठ दऽ कऽ वक्र बकरा बना देब। तऽ बाबू, कखनो काल जेहन स्थिति देखी, तही हिसाब से अपना आपके ढालक के प्रयास करी। आ जँ एहन नहीं करबै, तब एकटा हमर जोक्स बहुत पॉपुलर भेल रहे कि जे एकटा विदेशी के सामान गायब भेल रहे, ओ थाना में गेल रहे रिपोर्ट लिखेबाक लेल, और ओ 5-7 वेराइटी में अपन 5-7 लैंग्वेज में अपन बात बुझाबऽ के प्रयास केलकै, थानेदार के नहि बुझऽ में एलै। अंत में कांस्टेबल जे छै दरोगा के कहलकै, जखन ओ अंग्रेज चलि गेलै, कहलकै हुजूर एकटा गप और जे कहियौ, लेकिन ई अंग्रेज बड्ड पढ़ल लिखल छलै, एकरा कते भाषा के ज्ञान छलै। दरोगा कहलकै कांस्टेबल के चुप रह बेहुदा। कांस्टेबल कहलकै एहन गप किया कहै छी? कहलकै जब एहन भाषा के कामे की, जे भाषा ओकरा जीवन में काज नहीं एलै ओ सीख कऽ की करतै। तऽ तैं हम एहि दुआरे अंग्रेज के चर्चा केलहुँ कि हमर अगिला एपिसोड में अपने सबके अंग्रेज के बारे में सुनऽ के भेटत। अंग्रेज पर में हम बहुत बेस रास चुटकुला लऽ कऽ आबि रहल छी, और किएक नहि अंग्रेज पर में किएक नहि हास्य व्यंग हेतै। जे अंग्रेज जे कपड़ा पहिर कऽ 200 बरख धरि राज केलकै हिंदुस्तान के ऊपर, आइ हिंदुस्तान के बैंड पार्टी वाला ओ ड्रेस पहिर कऽ बैंड बजबै छै, किएक नहि हम अंग्रेज पर में जोक सुनायब। अबै छी अगिला एपिसोड के इंतजार करू। राधे भाई कॉमेडी एक्सप्रेस के माध्यम से हम बहुत किछु अंग्रेज के बारे में लऽ कऽ आबि रहल छी और अपने लोकनि के नीक लागत ई हमरा उम्मीद है। ता धरि देखैत रही राधे भाई कॉमेडी एक्सप्रेस। नीक लागत तऽ शेयर और सब्सक्राइब करी। धन्यवाद।